बाप रे बाप, पूरा गाममे हल्ला छै जे कोरोना वायरस फैल गेल छै। भाग गेलहुँ जे काल्हि कीन लेलहुँ, नहि तऽ एकरा लगबऽ दिअ। एकरा लगेबै फेर गुटखा सब केना खेबै? अच्छे, कोनो बात नहि छै, लोकके अपन सुरक्षा अपने करबाक चाही ने। एहिसँ तऽ एकटा आओर बचत, गुटखा खा कऽ मुँहमे रखबै, कोइ बुझबो नहि करतै। आ भेलै ने, कोइ शको नहि करतै जे ई गुटखा खेने छै। जाइ छियै आब टोला पर। एकोटा दोकानदार नहि छै। ए हमेशरा रे, अरे माल जाल छी, जाबी लगे ना छी रे, माल जाल छी। देखा ना कते बकनर छै, एकरा मनुष्य गल लगै छै, जाबी लगने छै ई। हैं? अपना अथी लए गुटखा खाइ छियै ने, ताहि सुरक्षा लए लगौने छियै जे थूक फेकै छियै आ लोक बुझबो नहि करै छै एहिमे जे की लगबै छियै। जेना केहन ना सेठ के बेटा, अरे मुंह तऽ लगै छै जेना वेस्ट इंडीज के आदमी रहै। अपने कोन अथी छै सेठ के बेटा? हैं, हमरा आगे में तऽ भीख मंगा देगा। देखी ने भैया केना केना हैं? ना नाक मुंह ई अपना छपना छै। सुरक्षा के लेल लोगन के तोरा रे आँख में तऽ कांची बहिते छै। बाप रे, पेंट शर्ट केहन बढ़िया लगे ना छी। सह देबै नहि, तोरा देख के जरे किया? चल चल जा। बकले ला सब दिन से बकलेला बकले है। रे जेती। हाँ, लोग के देख के मनुष्य लगे छै एकरा। एहि दिना कहने जे खाय ला काहे ना नहाय ला भोरे। ई जाबी छै, बुझै छ? ई आदमी के अपन सुरक्षा कवच गमछा छियै। फाड़ के लगने छै, तब कहै छै फेकना की अरे एकरा। अरे बाप तो अखनी तनिक आलू व्यापारी करे जा केहन न छोड़ा। बाप रे बाप, तो बाप न करे, बेटा नहि ने करे। बेटा एहन रही कोई नहि छै एखन से, बुझले? बाप रही छी। ए करिकबा, अरे करिकबा। ए, जते के हम शर्ट पिन्हने छियै, जते के तू सपनो मे नहि सोचि सकै गमछा छह। फाड़ के लगन छै भैया हौ। हाँ गमछा। अरे ई तोरा शर्ट ने नजर आबै छै, भटिया छ। भटिया छै अपन होलिया, देखै छ, फटी जड़ जकाँ जे लगै छ से। फटी चार जगह तोरा जगह। अरे टांग छ 2 फीट के, चप्पल लगेने छी 5 फीट के, स्टैंड आ के। नाक में मास्क लगेना छै। बाप रे, केना सएह केना तऽ। ई हम ए सुन सुन, ये बकले ये स्टाइल छै हमरा आरके, बुझलक ने? तोरा जकाँ नहि छियै। देखै छक तऽ होलिया देखक, देख ने। दुनिया देखते ई हम्म। चप्पल छै, ई गमछी छियै, हम्म। ई मिथिलांचल के ड्रेस छै नर बुआ। छियै ने, अगला जहन नाक मुंह छपने जकरा छियै। गुलाबी कहै छक ने, मुंह में, मुंह में कथी ला ला जी पीछ पीछ मारे छै? गुटखा खेने छियै, फेक रहल छियै, फेर एकरा लगा लै छियै, कोइ शको नहि करतै। काल्हि तक तऽ ना रे नाक से पोटा हर हर खसे छल, अखनी तऽ बाप रे केहन जेना स्टैंडर्ड देखी ना। ए रामलाल, ए तोरा जकाँ 10टा नौकर खटबै छियै एखन, तोरा नहि बुझल छौ? एखन बड़का फैक्ट्री चलै छै हमर। रे। बुझल ने? हँ। ओकरा देखी ना, कस्कुट में पानि चढ़ा लेने छै, सोना के, सोना के सिकड़ी, आ नाक में एहि कतन छै 2टा डंटी आ एहि कतन छै एकेटा डंटी। हमर स्टाइल छै, ककरो एकटा मानि तोड़ने तानि छियै। लेलकै रे। गमछा फाड़ के लगन छै तोरा भैया हौ। शौक किया है? एना तोरा बुझै छै। हैं? तोरा एहन शौक किया? तोरा नहि छै एहन शौक? पकड़ ले जो। जा, अपन काज करे के, तोरा गेल छलै बजबै ले। पगलवा नहि तऽ। बकलेल आदमी नहि तहन अपने बकलेल छै तऽ दुनियो के बकलेल बुझै छै। मुँह में की न लाल जे पीक पीक मारे छै। देखली छोड़ा के? हाँ। देखले छोड़ा के रे, कते स्टैंडर्ड छै रे। तब नाम फेकना राखने छै ने भैया हौ। आ सांस वही में घुरि घुरि के फेर रिटर्निंग होइ छै, फेर आबै छै। बकलेल हा नहि तन काल्हि काल्हि तलिक रहे ओहिना अंदरे पेंट पिन्हला, नाक में एकदम मास्क लगा कऽ। आय हो रामलाल भैया, बड खिसियाल छ हो। आय हो काम सरकार, बड खिसियाल छ मर। की भए गेलै गो? कथी लए खिसियाल छै से बुझबी? नहि गो, नहि बुझलियौ। फकना के चिन्है छी? हाँ गो। हँ, भेटै छै। ओहि छोड़ा के देखलियो। हँ। अरे काल किना दे ओहिना अपना आर संगे खला चली ने रे, हुर हुर खसे छलै जिलेबी गाछ तर मे। हाँ। हँ। नाक में एकदम जींस पैंट लगेने छै, शर्ट लगेने छै हीरो जकाँ, आ जेना बरद के चाबी लगबै छै हर जोतैत काल, हाँ। तेना चाबी लगेने छै, आ की न खेने छै पीक पीक मारी। हँ हौ, से बात छै। से ने आँखि में कथी धार नहि छौ, से बात छै बकलेला। भैया तोरे के खराब छ। हँ। से केना करे? सेफ्टी छै ओ भैया। अखन नहि बुझै छ। सेफ्टी। कोरोना वायरस से अखन चललै, एहि दुआरे अपना ई सुरक्षा के लिए लगेने छ। ओ पीक पीक जे थूक फेकै है, हाँ, ओहिसँ दोसरो के पकड़ ले है। अरे बाप रे, अरे ये अरे अरे वो रे हट रे, वो ना फेंकना चाहिए। हँ, ओ फेकने से सब। बात छै ने, फेकने छै। हँ। हाँ। अरे बाप। बढ़िया छै फेकना भैया। आय? बढ़िया छै, सुरक्षा छै केना अपना। अरे नहीं सुने रे, नहीं नहीं सुने, फेंकना है रे। कथी रहना करे जगह? बाप रे बाप, एनी रे। हाँ। ओए आइ हाँ? एहि बीचे में फेंक दै छै। भागो नहीं रह रुक जो। मतलब हाँ। तोरा कहवा कहला से ई कोरोना वायरस संक्रमित बचे खातिर लगेने जे सर। हाँ हाँ, एखन बुझि। बुझली। हाँ? आब बुझि गेल से बात छै। से बात छै आब रे। तोरा बुझि गेल ई बात। भैया इएह दुआरे तखन से तोरा के तू तऽ हमर मजाक उड़बै एके छह। जाबी लगेने ई छै, कते ई सुरक्षा लगेने चीज छै छै। से कहिया तोरा। रे फेकना is very good boy. ठीक कहलहुँ भैया। भैया सुन न, तोरा आरके बुरा लागि गेल तऽ आइ के छोरा एना आब हाफ पेंट एना नहि होइ छै भैया। अखन कोरोना वायरस के बड़ प्रचार भेल छै, बुझलहक? हाँ से तऽ भेल छै। भेल छै। हाँ। ओहि डर से हम सुनलियै टीवी में देखने रहियै, हमरो डर भऽ गेल। देखलियै ओहि टीवी में इएह जे तू एकरा जाबी कहै छह, इएह मास्क लगौने सब आदमी के। तऽ हमहूँ अपन घर से निकललहुँ, एकटा कीन के लगा लेलियै। आब भैया ई एते खतरनाक चीज छै कोरोना वायरस, अगर जे हाथ ताथ नहि धोइ छै लोक आइके युग में, बुझलहक, सबके धऽ लेतै। थूक फेकला से भऽ जाइ छै, बुझलहक? तोरा हम तोरा थूक फेक के डरबै छलियै, एहिसँ छै नहि किछु भैया। हमरो के तऽ बुझने नहि रहियै से बात। सएह बात छलै हौ कामेश्वर भैया। सुन न, अगर ककरो लगल छै तऽ ओकर थूको के डर मानी ना। हाँ ओ बात पूरे सही भैया हो तुरंत ओकरो पकड़ ले है। रे अखन तोरा लग 4 बेर फेकलियै, कोन बुझलक तू? नहीं, से तऽ कोन नहि जाँच बुझली। छौ तोरा लग? जाँच छौ कोनो? नहि जाँच नहि छै। अपनो आर का चल, अपनो आर का मास्क लगेबे, 2-3 बेर हाथ धोबे, हाँ। गाम समाज में सब के कहबे घर के अगल बगल सफा सुथरा रखे ला, बेड बिस्तर सफा सुथरा रखे ला, तब नहीं कोरोना वायरस लागते। रे फेकना। हाँ भैया। फेकना नहीं आइ के आइ के बाद लेकिन ककरो मजाक नहि उड़बैया भैया, ई अगर लगबै छै भैया, ककरो बुधियार मजाक नहि छै। उड़बिया। बुधियार से फेकना हम भैया। कह देलियै बकले ला छै, लेकिन ठीक छै। भैया जे नंगोठिया छै, नंग होशियार यहाँ ने भेलै। अपना आर के कथी भए गेलै कुशियार? नहि कुशियार नहि भेलै, सेफ्टी लगेने छै। चल अपना आर के बनबै अपना गाम। चलो भैया सबके घर जाय कीन दै छै दुकान में। चल चल। फेकना is very good. आदरणीय दर्शक महानुभाव लोकनि, सादर प्रणाम। अखन खास करके चीन देश से जे शुरू भेल है कोरोना वायरस, एकरे बारे में हम सब चेतनामूलक जनमानस में बेसी से बेसी संदेश जाए, एही पर हम सब वीडियो बनेलहुँ है। खास करके कोरोना वायरस गंदा सा बहुत प्रकार के जे मनुष्य के नहीं खाए वाला चीज से सब खेला सा ई 7 दिन 9 दिन के वायरल इन्फेक्शन छी। अगर अपने सब सफा सुथरा में नहीं रहबै, अपने सबके अगर ठंड खोखी भेलै तुरंत डॉक्टर से चेकअप नहीं करेबै, एहन प्रकार के वायरल इन्फेक्शन कोरोना वायरस विभिन्न देश में अखनी सड़ि के बहुत आदमी के क्षति करलकैया। तैं अपने सबसँ विनम्र अनुरोध अछि, अपने सब 2-3 बेर हाथ धोइ लए करू। कोरोना वायरस जकरा लागल छै तकरासँ दूर रहू, अपन बेड बिस्तारा सब चीज घर आंगन सफा सुथरा करने रहू, अपने सब सुरक्षित रहब। और खास करिके ककरो से हाथ नहीं मिलाबी, अलगे से नमस्कार करी। ककरो देह में जेना कन्हा पर कन्हा दै छियै, जेना एक आपस में एना अंगालो मारै छियै, अखन अपने सब ई सब चीज नहीं कयल जाओ, कियाकि ई वायरस एक दोसर के लगला से सड़ै छै। तैं अपने सबसँ विनम्र अनुरोध, अपने सबके ई वीडियो केहन लागल एकरा लाइक करू आ शेयर करू आ सब्सक्राइब करू। अपने सबके हक के लागी बहुते नीक रहत। धन्यवाद। कहते अपने भाई सबके बड़का मोबाइल नहीं छै, चिन्है छै। कहे ना तू जाकर तो लॉन्ग में जाई ना गो। चल सब आदमी का काकी प्रणाम। सब रामलाल छियै, अपने सबके गाम में अपने सबसे सेवा लेबै आयल छियै, वीडियो बनबै आयल छियै। समाजे पर आधारित जनचेतनामूलक जैसे खराबी नहीं हो तेरे प्रकार के वीडियो सब बनाबै छियै। अपने सबके आशीर्वाद छियै, अपने सबके माया स्नेह प्यार छियै। कोरोना वायरस बाँटि लेके नागवा में सोहो जेबै यह कर के जो कर बचन दा दियो। भैया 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 कान सर काट लेबू। नाग लाम नहीं भी तो बड़ बात। पूरा टीम है ये भैया याल नहीं दिया। हाँ याल ली, याल ले कट कट भाई गेली ना। रे फेकना। सड़क सड़क गेलै हमरा लगैया। ओ फेकना रे।